नहि, दोकान में नहि, सब एहि दोकान में नहि छै, दुकान में नहि। ठीक छै, चलू। एते सुन्दर कपड़ा रहै छै, की कहू, ओहि जे लऽ गेल रहियै बाबूजी के बियाह में, एते सुन्दर कपड़ा रहै, ओकरा सब पसन्द भेल। आओ आओ आओ। आब सब ठीक छी ने? हाँ, सब ठीक है, बैसू बैसू। सब दिन नहि रखबै दोकान के कि लगेबै एकदम से हाई फाई आर बनबै अरे बनेबै। बैसू ना, धीरे धीरे जब पूंजी होते तब ना बढ़ेबै दोकान। अरे कनि बड़का बनेबै ने जे नीक लागत देखै दीदी। मे, नया मे जे सामान सब ओते सुन्दर। हाँ, बैसू ना, बैसू ना। की कहू ने, की भेल? कथी सब लेबै? की लेबै? आँय? की लेबै बाजू, की सब निकाल दू? एगो साड़ी देखाउ पहिले। कनि सुनू ने, कनि साड़ी सुस्ता कोन लिअ ने, लेबै? सुनू ने, कनि केना करै छी, कनि सुस्ता लिअ ने, एते दूर से एलियै ने, तऽ पूरा के पसन्द देखबै। चाय मंगा दू? की कहू? कोनो की बतावा तो टेन सब सामान। हाँ। बुझलियै? जे चीज पसंद है चोरा पाइ दै छै। हमहूँ हिनका से मंगलियै। हाँ, देखाउ यौ, देखाउ। कथी लेबै? साड़ी लेबै? सूती में लेबै कि कथी में लेबै? अरे सूती में नहि रे, से देखियौ कनि बढ़िआँ जरी वाला साड़ी देखियौ ने यौ। ई कोन छी? निकालियौ तऽ। ई सूट के कपड़ा छी। हाँ, सूट के कपड़ा छै। ई बढ़िआँ नया मॉडल के देखबै जे नहि छै। सूट लेबै या साड़ी लेबै? हम देखा देब खोलि के, जे पसंद जे कहबै से हम खोलि के अहाँ देखा देब। निकालै तऽ चलू, कम से कम अहाँ पूरा एलियै, किछु आओर लेला, किछु आओर पसन्द भऽ जेतै तऽ आओर न लगे की दीदी? हाँ। दीदी ये साड़ी सब तऽ एक से एक छै। देखियौ, ई कलर, मेहरून कलर। ई वाला डिब्बा में जारी देखियौ, जारी स्टोन छै सब, फोटो लगबै छी यौ हमरा। आ सैंपल में लेबै तऽ सैंपल में देखियौ ई सब भेल। ई हमरा बड़ नीक लगैए। हमरो बड़ सुन्दर लागल। सैंपल में देखियौ, हल्का में जे सब दिन पेनहब। ई पहन के खाना पीना, बर्तन बासन सब का, जरना काठी, चूल्ही चौका सब कुछ कऽ लेबै पहन के। देखियौ हल्का सा। कनिया, टॉप वाला साड़ी छै ने? यौ। हाँ। ब्लाउज के पीस आर निकालियौ ने। निकाल, पहले साड़ी पसंद करबै तब ने ओहि पर सेट लगा देब। आउ। अहाँ कर लै छियै ने, भऽ गेलै, साड़ी पसन्द भऽ गेलै। पहिले निकालू। एगो अथी देखियौ तऽ ई सायो के दुपट्टा कपड़ा लेबै। स्टोल दियौ तऽ। आ कनिया, ई साड़ी देखियौ। हमरा नहि पसन्द यऽ दीदी। अरे हैया देखियौ ने, एहन छाम हेतै। रह दियौ ने, हमरा नहि पसन्द यऽ दीदी ये। है, स्टॉल नहि नीक लगै है, हम बताबै छी। सुनथिन ने। सुनथिन ने, बड़ा झाँकि पाइ। हैया ई देखियौ, ई नीक लगै छै, ब्लू कलर। वाला छै ने? हाँ, तऽ हम इएह लेब, हाँ। हेयो हेयो हेयो, ओ ब्लू कलर दियौ तऽ। हाँ। सब कलर बिका जाता है यहाँ। ई दीदी हमरा। हाँ, लऽ लेब। सब कलर बिका जाता है। यौ। बाजू। कहलहुँ की कोन कपड़ा पसंद केलिए? आ कोन कपड़ा पसंद केलिए अहाँ? पेटीमे कोन कपड़ा रखै छी? कोन पेटी में ये? इएह ओ वाला जे बक्सा है। एहिमे? ओ वाला ने। एहिमे? हाँ। एहिमे महंगा महंगा साड़ी सब, बक्सा वाला, बक्स वाला साड़ी। हेलो। लेलियै ई हम तऽ हेलो। अथी छोट लेलियै कथी में? देखियौ देखियौ, लिअ, हैया लिअ। आँय? नहि, दीदी, दीदी, सुन्दर छै। ई कलर आ पसंद करू ओहिमे से, मतलब कोन कोन लेबै छी बाजू, कोन खोलि के देखा दू अहाँके। यौ। सूटो लऽ लेबै कनिया। यौ। हाँ। बोला देखै सब साड़ी में की बात छै, सब वाला के निकालू। देखियौ ना। देखियौ ना, 2 बाय 2 के कपड़ा देब, 2 बाय 2 के कनि नीक कपड़ा। अरे 2 बाय 2 लिया या 2 बाय 3 लिया? लिया कनि बढ़िया बढ़िया रंग दियौ ना। हाँ, पसंद करो में से जे पसंद करे छै लिया, दू चारिटा। छोड़ो ना। आयो, आ मेरून कलर नहीं है? कोन वाला, कोन कलर लेबै? ये सूती लेबै? चल भाग भाग। सातटा सूती लिया ये। आयो दीदी, नहीं 2 बाय 2 सके दिन कपड़ा मंगै छै। भाग रे तू सब। कौन? लिया लिया, देखो सूती में, कौन सूती में लेंगे? देखो कौन कलर बतेबै तब ने ओ कलर लेबै। कलर बताओ ना, कौन कलर लेना? सामान के लिए चोरी कर लेला। अच्छा, ई कलर अहाँके बहुत नीक लगैया। कोन पसंद केलिए बाजू? तखनी से एते साड़ी ढेरिया देलिए, एकोटा नहि पसंद भेल एते में? सूती में का कलर पसंद है हमरा? एगो भैया ई साड़ी पसंद है तऽ रेड कलर। अरे हमरा आया उलर वाला छलै, ई पसंद यऽ, मेरून हमरा पसंद। जे पसंद भेल तकरा साइड करू, बाकी सब चीज धरक। हाँ, मेरून के करू। नहि लेब? ई वाला लऽ लिअ ने। नहीं, वो वाला नहीं लेबै, एकर रेड करू। तीन गो के रेट कहियो कते का बोला यो? एकर भऽ गेल अहाँके 1500, बुझलियै? साड़ी अहाँके भऽ गेल 3000 के, ई भेल 3000 के, ई भेल 6000। अन्याय होइ छै गाँव घर में। अन्याय नहि होइ है, एतऽ देखै छियै काम कयल पूरा साड़ी है। यो काम के एतऽ कढ़ाई कयल है, देखै छियै कढ़ाई कयल साड़ी, पूरा साड़ी में अहाँके काम कयल मिलत। 1500 नहि देब, ज्यादे कहबै तऽ 2500 रुपया लगा देब, दुनू साड़ी के 5000 रुपया। ठीक है? ज्यादा मोल जोल नहि करू। हाँ, आया हम चल। नहि लेबै? नहीं नहीं लेब। चप्पल पहिरू, चप्पल पहिरू। ये ये ये। की यौ? रुको, नहि लेबै सामान? यौ, नहि लेबै। नहीं लेब हम। जाय कतऽ छी? तऽ सुनू ना, सुनू, पहिले इधर आउ ना, पहिले इधर आउ। हाय, अरे हाथ पकड़ू। इधर आउ ना। अहाँ जे तेज छियै ना, तऽ अहाँ से तेज हम अपने छी। हमरा दुइये टा आँखि ने, तीन तीन टा आँखि है। सीसीटीवी कैमरा लगेन छै ऊपर में। ना नहीं, पहिले बाहर निकलू इधर। ठीक है, कहो। हमरा सब पता है कहाँ कहाँ से। निकलू। एकरा मत आदमी के चल, लगा सब। छी। मना नहि करै छी। चलू चलू चलू, नहीं। ना, केना चलि जेबै? रुकू ना पहिले। कपड़ा निकाल, कपड़ा पहिले निकाल, कपड़ा निकाल, कपड़ा निकाल। नहीं, केकरो दोकान सुझाए तऽ हमरे दोकान हाथ सुझाए की? निकालू कपड़ा, निकाल। देख तऽ, बाप रे बाप, देखू तऽ, ई डाका डाले वाला बात भेलै। पैसा देखू तऽ, आरो रखने छियै। देखा तऽ। आ, रुकू ना, निकाल। चोर निकाल, चोर निकाल, निकाल चल। पाय हइये ना दोकान में। चलो निकाल, और झोरो में रखने छियै। रुको रुको, देखो तऽ। बेला के कपड़ा, बेला घुसा देखबै केना ना है, कतऽ घुसिए न होतै। ठीक है का भाई देख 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 चेक करा। दोबारा फेर कहियो हमरा दुकान में टॉप अप नहि जे कहि देलहुँ चोरनी सब नहि बुझै छियै कि दोकान जे चलबै छै एते बड़का सम्पत्ति रखै छियै ओनाहिते बुड़बक छै की फेर छुए फेर फेर हट रखली के रख। सीसीटीवी कैमरा हम लगेने छै देख ले ऊपर में सब रिकॉर्ड भऽ रहल है कथी सब चोरनी चोरनी सात चोरनी एक चोरनी सब पेट में रुपैया नहि रहैया। छोड़ू स्टॉप छोड़ू छोड़ू भाग यहाँ से निकलू यहाँ से एहन एहन ग्राहक हमरा नहि चाही चोरी निकलू जाओ जाओ यहाँ से फेर से दोबारा हमरा दोकान में टपो नहि भाग रे भाग रे भाग ना भाग। हरा गेलियै तऽ आब कथी करबै ये जो इज्जत प्रतिष्ठा यऽ इहो बच्चा के चलू अखन तक गलत जगह जगह मर्दबे हाथ लगेलक आ कहूँ गलतीसँ जानि गेल पब्लिक तऽ चूर दऽ पकड़ि कऽ आ गाँव घरमे बजैयो वाला मुँह कान नहि रहत दुनू गोतनी के आ ससुर के नाक तऽ पहिले पड़त। हाँ चलू निकलू यहाँ से। हम सब चोरी करिए से करिए अहाँ सब नहि करब एहन धंधा नहि तऽ देखलियै जेना हमरा बेइज्जती केलकै तेहने बेइज्जती अहूँ सब एहन करब नहि करै। अरे सब जाओ जाओ पेट में रुपैया नहीं रहे चलि आबे चोरनी सब बुझे कि दोकान वाला बुढ़बा के है एते बड़का बिजनेस करे छै हम बुढ़बा के छियै तेनाहिते।